जय मिथिला। स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। एखन हमसभ उपस्थित छी मधुबनी जिलाक भवानीपुर स्थित बाबा उग्रनाथ धाममे। आइ महाशिवरात्रि छियै, अर्थात आजुके दिन महादेवके पार्वती जी सङ्ग विवाह भेल छल। ताहि उपलक्ष्य परमे एखन हमसभ उपस्थित भेल छी आओर ई जे सामने अहाँ सब ई देख रहल छियै, ई महादेवके बाराती जे आबि रहल छै तकर ई अद्भुत दृश्य अइ। जतेक गामके युवा सब छथि से नृत्य करैत आबि रहल छथि एहि बारातीमे। ई बहुत सुन्दर जे छै से लागि रहल छथि। पाछू पाछू भगवान सबके सेहो स्वरूप बनायल गेल छै। एतेक अद्भुत नजारा सब जगह नहि देखैके लेल भेटै छै। ई देख सकै छी बीच बीचमे महादेवके विवाहमे जे भूत प्रेत ई सब सेहो छथि जे अहाँके आगू आगू देखा रहल छथि। गीत बाजि रहल छै, युवा सब जे छै से नृत्य कऽ रहल छथि। हालाँकि बता दी जे भवानीपुर बाबा उग्रनाथ धाममे ई देखल जाइ छै जे महाशिवरात्रिके त्यौहार बहुत धूमधामसँ मनायल जाइ छै। चूँकि आब तऽ बहुतो जगह मनायल जा रहल छै, लेकिन बहुत प्राचीने समयसँ एहि जगह परमे महाशिवरात्रिके त्यौहार बहुत हर्ष उल्लासके सङ्ग पूरा ग्रामीण एहिमे सहयोग करै छथिन आओर बनायल जाइ छै। ई देख रहल छियै महादेवके ई विवाहके लेल जे रथ विदा भऽ गेल छै से देखाए रहल यऽ अहाँके। आओर स्वयं त्रिभुवन नाथ एहिमे जे छै से विराजमान छथि आओर विवाह करबाक लेल तैयार भऽ कऽ जा रहल छथि। ई सामने अहाँके देखा रहल छथि डिम डिम डमरू बजाबैत महादेव विवाह करबाक लेल विदा भऽ गेल छथि। ई अद्भुत नजारा छै, की सुन्दर महादेव सजल छथि आइ। चूँकि महादेवके सजावट साँप बिच्छू बाघ छाल एहिसँ छै। तकरा बाद पाछू देख रहल छियै आओर जे देवी देवता सब बनायल छथि, जेना महादेवके तुरन्त पाछू ई सामने अहाँके नारद जी देखा रहल छथि आओर ग्रामीण सब जे छै से तस्वीर लेबऽमे व्यस्त छथि। बहुत सुन्दर अद्भुत नजारा छै एहिठामक जे हमसब लगातार अहाँ सबके देखेबाक प्रयास कऽ रहल छी। बाबा उग्रनाथ धाम भवानीपुरसँ भवानीपुरके गली गली आइ महादेव विवाह लेल सजल छै। जहिना हमरा अहाँके गाममे विवाह रहै छै आओर पूरा गाँव मोहल्ला सजल रहै छै, तऽ आइ तऽ त्रिभुवन नाथ महादेवके विवाहक बात छै तऽ किएक नहि सजल रहतै। देख रहल छियै नारद जी अपन बारातीमे अगुवाइ कऽ रहल छथि महादेवके बाद। पाछू पाछू इन्द्र भगवान, ई सामने इन्द्र भगवान देखा रहल छथि जे इन्द्र भगवान जा रहल छथि। एहि प्रकारसँ ताहिके पाछू तपस्वी सब छथि आओर सब गोटा एहि विवाहमे, एहि शिव विवाहमे भाग लेने छथि। ई सुन्दर अद्भुत नजारा छै। जँ हमसब बात करी तऽ खास कऽ मिथिलाञ्चलमे एहिठमा ई बाबा उग्रनाथ धाममे स्वयं महादेव बाबा विद्यापति जीके दर्शन देने छलखिन यऽ आओर एहि मन्दिरक ई वास्तविकता छै जे एकर सबूत सब सब जगह देखऽके लेल भेट रहल अइ। आओर कए टा एहिपरमे जे छै से अद्भुत सिनेमा सेहो बनल अइ जे बाबा विद्यापति आओर उगना, अर्थात बाबा विद्यापतिके जे नौकर बनिकऽ महादेव आयल छलखिन यऽ, हुनकर दुनू गोटाके कहानी आओर कोना दर्शन देने छलखिन यऽ, एहिपरमे बहुत रास सिनेमा बनल यऽ सेहो। एकटा सिनेमा हमहूँ सब देखने छी जकर नाम अइ कखन हरब दुःख मोर। ओहि सिनेमामे बाबा विद्यापति आओर उगनाके जे ओ जे कहानी छै तकरा पूरा जे छै से देखायल गेल छै। आओर इएह जगह, ई जगह आइ मन्दिर आओर बस्ती भऽ गेल छै, लेकिन ओहि समयमे एक बगूरके एकटा जे छै से बहुत बड़का जङ्गल छलैए। आओर ओहि जङ्गलमे जखन बाबा विद्यापति जी महाराजाके ओहिठमा जाइत छलखिन आओर प्यास लागल छलनि यऽ, तऽ उगना अपन जटासँ गङ्गा जल पीबऽके लेल देने छलखिन यऽ, जकरा पीबैत देरी बाबा विद्यापति जी बुझि गेलखिन जे ई जल जे छै से गंगाजल छी। तखने उगनाके अपन शपथ देने छलखिन यऽ जे महादेवके शपथ छियै, तू बता जे तू के छियै। तखन ओ महादेव जे छै से अपन दर्शन देने छलखिन यऽ बाबा विद्यापति जीके। आओर इएह गर्भगृह छियै जाहिमे महादेवके सुन्दर सन जे छै से शिवलिंग स्थापित छै, जे बाबा विद्यापतिके भेंट स्वरूप उगना देने छलखिन यऽ, ओ एहि जगह स्थापित छै। एहिठमा बहुत दूर दूरसँ लोकसभ आबै छथि। आइ विवाह पञ्चमी छियै, विवाह पञ्चमीके सुन्दर तैयारी भऽ रहल छै अन्दरमे। एखन देख रहल छी गर्भगृहके दृश्य एखन देखा रहल छी। रुद्राभिषेकके तैयारी भऽ रहल छै, चूँकि महादेवके विवाह छै। आइ तीनटा पूजा एहिठमा मुख्य रूपसँ मनायल जाइ छै। तीनटा पूजा होइ छै महादेवके, तकरा बाद हुनकर विवाह, 16 श्रृंगार होइ छै, तकरा बाद विवाह होइ छै। ई अद्भुत दृश्य देखा रहल छी। एहि कात जे झाँकी बनल छै तकर दृश्य आब सामने हम अहाँ सबके देखाबैके प्रयास कऽ रहल छी। पार्वती जी, मैया पार्वती जी जे छै से आरती उतारि रहलखिन यऽ महादेवके, आओर महादेव डिमिक डिमिक कऽ कऽ अपन डमरू बजा रहल छथि। ई बहुत सुन्दर नजारा छै आओर ई नजारा देखैके लेल एहि लगभग 10 कोस, 10 कोस, 15 कोसके आदमी एहि जगह परमे उपस्थित होइ छथि। चूँकि नीचा देख रहल छी, हिमगिरी ऊपर बसै कैलाश, ताहि ताहि चढ़ी उगना करहि निवास। ई एतेक सुन्दर स्लोगन एहि जगह पर मे लिखल छै। श्री श्री 108 बाबा उग्रनाथ के दरबार में अपने लोकनिक हार्दिक अभिनंदन है। ओ बहुत सुन्दर, चूँकि बाबा उग्रनाथक अगर बात होइ तऽ मैथिलीसँ सम्बन्ध अवश्य जुड़ै छै, अवश्य बनै छै। चूँकि बाबा विद्यापति जी, बाबा विद्यापति जीके लायक एहि जगह पर ने बाबा उगना महादेव अर्थात उग्रनाथ महादेव स्थापित भेल छै। आओर बाबा विद्यापति जीके अगर बात होइ आओर मैथिलीसँ सम्बन्ध नहि होइ, ई तऽ सम्भवे नहि छै, कोना सम्भव नहि छै। जेना अहाँ मानि लिअ खानामे दालि बना लिअ, ओहिमे नमक नहि डालियै तऽ जेहन अहाँके खाना बनत। जयमालाके बेर छै, जयमाला भऽ रहल छै। महादेव आओर पार्वती अपना अपना हाथमे ओ वरमाला लऽ लेने छथि, जे पहिरेलाके बाद विवाह, जे विवाह शब्द छै तकर ओ सम्बन्ध छै। जयमाला महादेवके जे छै से पहिरा देलखिन यऽ पार्वती जी, आओर महादेव आब पार्वती जीके जयमाला पहिरेलखिन यऽ। ई अद्भुत इएह ओ दृश्य छै जकर सब देवी देवता सब सेहो ललायित रहै छलथि ई दृश्य देखऽके लेल। आओर एकरा झाँकीके रूपमे सुन्दर सन ई देखायल जा रहल यऽ अहाँ सबके बाबा बैद्यनाथ धामके दरबारसँ। करै छी, देखू ने। बहुत सुन्दर एहि जगह पर मे अगर आदमीके भीड़ देखल जाय तऽ सिर्फ ई विवाह देखऽके लेल, एहिठिमा विवाह देखऽके लेल तकरीबन जे छै से 50,000सँ बेसी खाली एहि मन्दिरक प्राङ्गणमे भीड़ अछि। 50,000सँ बेसी एहि मन्दिर प्राङ्गणमे भीड़ अइ आओर ओ जयकारा, जयकाराके सङ्ग ई विवाह जे छै से सम्पन्न हुअ जा रहल अछि। जयमाला भऽ गेल छै आओर महादेव आब फूल बरसा रहल छथि। महादेवक बरातीमे नारद जी, इन्द्र भगवान, इन्द्र देवताके जे राजा छथि से, तकरा बाद ब्रह्मा जी, विष्णु जी, सब गोटा उपस्थित छथि, ऋषि मुनि आ सङ्ग सङ्ग यमराज सब सेहो आयल छथि। बाँकी देख रहल छी पूजा भऽ रहल छै। चूँकि बता दी जे महादेवके खास कऽ शिवलिंगक पूजा बहुत मायने राखै छै, आओर तहूमे महाशिवरात्रिके दिन जे आदमी मोनसँ महादेवके पूजा करै छै आओर हुनकर जे भी मनोकामना रहै छै, अगर मोनसँ पूजा करै छै तऽ हुनकर मनोकामना पूर्ण होइ छै। कि पार्वती जीके ई नाम छनि आओर एहि हिसाबसँ महादेवके एखन अहाँसभ